हे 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 हो हो। कहाँ चल गए अभी तक ला नहीं आवे है। अब फोन नहीं उठावे, गाड़ी वाला को दूसरा नहीं आवे। कितने देर हो गेल फोन कर तो फोन नहीं उठावे। देखो चको नहीं तो चलिए जेबै तो अच्छा हमरा टाइम दे देते एतो नहीं। हमरा घर खाना वाना बनावे के हमर मां बोलबो करते कर कल कर जल्दी आइए, हम बहाना को कह लेना तो नहीं आवे है। 2 घंटा से बैठल छी जा चल कि दोनों जन दूसरा को पटा लेनी है। तीन तीन आवे फोन उठैते तब ना काट दे छी फोन। पलटा बहुते पैसा वाला है आते न तक एगो बड़का मोबाइल खरीदे वाला। ओइ मोबाइल में कंप्यूटर फिल्म देखाई छै का दिलटोरिया आ गेलिए तो एते देर केना लगा देलिए। दौड़ते दौड़ते आया, हम थक गया। आगे थक गेलिए। तुम बोला कि 5 मिनट से ज्यादा नहीं रुकेगा तो हमसे ज्यादा तुम भाग जाएगा। हां 6 मिनट होते तो हम भागिए जतिए। कथि भेला इतना दौड़ा हम गाड़ी से भी तेज दौड़ते दौड़ते आया। बाप रे ओते जोर से लिए दौड़ कर लिए या। हां बाप रे थे 1200 चश्मा हम लगाइए। लो ना अभी बाबा तुम्हारे लिए तो यार जान दे सकता है, चश्मा क्या चाहिए। अच्छा लगा है अरे बाबा कितना मस्त लगता है, कट्टू लगता रे यार। त हम चश्मा अब नहीं देब की रख लो। हां हे अहाँ बहुते माने छी ना बहुत। हां देख जे सामान मांगे छी से हमरा the they छी ना। हमर दोस्त जे है एगो बहिन पहने छोरी ओकरा वो अपना लड़का से मांगत रहे जब छोर से बात करे है तो छोरा नहीं देते रहे कुछ हर the they छी ना। आहे हमर मोबाइल ना अबे फिल्म देखै छी ना इतना एटा आदमी देखाइ छै हमरा बड़का वाला मोबाइल एगो देख फिल्म देखला की। ये हमर वाला ले लो, हम तो ये तो 2 दिन पहले ये खरीदा, बहुत मस्त नया मोबाइल है। देखो ना इतना बड़का मोबाइल हमरा देबै तो। अरे यार तुमको तो जान दे सकता है मोबाइल तो अहाँ के मम्मी नहीं मारते माई सब पापा सब मारेगा यार, बोल देगा हम गिरा दिया के गिर गया, हमको बहुत मानता है। तो फिर अहाँ के बाबू खरीद के the देते मोबाइल बड़का कल फिर खरीद देगा, अभी ले जाएगा फेंक देगा, बोल देगा हमको नया चाहिए दे देगा। पैसा का कमी है यार। नहीं ठीक बात, अहाँ तो बहुत पैसा वाला छियै। हम कहले कि जे एगो मोबाइल हो छै ना तो हमर बहन पापा कहै कि जे हमरा एगो मोबाइल है का तो हम बात करबो तो फोटो देखत त हमें नहीं देखाई है। चला नहीं जानता हो नहीं उरी बाबा तो ऐसे चले देखो यार। हां आया फोटो देख इसको ऐसे एक फोटो खींच दिया ना। देख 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 इधर देख इधर देख इधर मेरे आया अच्छा फोटो। हां अच्छा फोटो मेरे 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 देख कितना अच्छा फोटो है। बाप रे बाप बहुत अच्छा फोटो लेना। हां अति अब बात करे छै त फोटो देखाय छै से वाला मोबाइल आएगा इसमें सब आता रे बाबा, तुमको सब हम सिखा देगा। अभी रखो तुम रखो आई मोबाइल में नहीं आबै छले यहां बात करे छले त छोड़ो लो लो ये हम रख लेते जा छोटका रखो लो बड़का लो खाली मोबाइल मोबाइल ये मोबाइल तो ओइ में हमरा बात करे छले त कहां देखाय छले यहां सब दिखाएगा। तो मोबाइल देखने के लिए बुलाया हमको दिमाग खराब नहीं है चल जाएगा। नहीं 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 जे है काले की हां मेला देखे चलबा कहां पे वो झंझारपुर में बड़का मेला लागल है बहुत आदमी सब बोले ये देखिए इंद्र मेला में। हां उरी बाबा तो आज हम आने वाला है मेला में। हां तो ठीक है आ कहले कि जत झुलुआ पर बैठब की। अरे बाबा तुम टेंशन मत लेना, हम तुमको पूरा मेला घुराएगा, झूला में चढ़ाएगा, रामडोल में चढ़ाएगा, नाव में चढ़ाएगा और वहाँ पे एक बहुत बड़का अति मीना बाजार लगा है ना। हाँ। तुमको पूरा सामान खरीद के देगा, तुमको जो चाहिए। झुमका देगा, लिपस्टिक देगा, नथुनी देगा। हमें बड़का बड़का चापू खरीद पुरन का साड़ी पहन के मत आना, हम तुमको रात में नया ड्रेस लेके आएगा उसी को पहनना तुम, ठीक है? मानै छै हम तो पूरा कोई के भूल जेबै यहाँ से, हमरा बहुते हम मानै छियै ना। अरे वाह हे त झूला तो बहुते पैसा लगते मेला में जेबै त। अरे यार पैसा के लिए काहे तुम टेंशन करता, पोल्टा के पास कोई भी पैसा का कमी नहीं होता है। ठीक है बात, आपके पास बहुत तुमको पैसा पूरा कपड़ा उपड़ा सब खरीद के देगा तुमको, हम रानी के करके तब बियाह कहिया करबै? कर लेगा बहुत जल्दी कर लेगा। अहे हम टोपी लगा के देखिए। ई बाबा लगाओ ना लगाओ लगाओ। हां आ देखिए ना अब ओइ मोबाइल बड़का वाले फोटो खींच दे ना। अभी फोटो खींचना है के खाली ले? नहीं नहीं अच्छा लगवे ना तब अहाँ सब ले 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 अच्छा लगे छै ना। तनी एकटा पोज दियो ना हमरा बढ़िया से निक जेगा। अच्छा ले ना देखिए कितने अच्छा फोटो है। बारे वाह उरी बाबा तुम तो कैटरीना कैफ को फेल कर दिया रे। ठीक है मैं अथी कहले कि जे मोबाइल में बटन न त केना चलाबै हमरा सिखा देबे तब ना मोबाइल। यहाँ पे उंगली घुसाना ऐसे करना, देखिए खुल गया। हां सबको तुमको अभी ये सिखा देगा। हम फोन केना लगाबै? तुमको फोन देके तो और हमको टेंशन आ गया रे बाबा, केना चलाएगा, फोड़ देगा मोबाइल तुम्हें। हम त केना हम रात में मेला में आएगा ना, तुमको हम सब कुछ सिखा देगा। हां झूला पर बैठ के की ठीक है। तो हे अब हम अकेले अबै कि हम दोस्त सबके लकबै? हमार बहन पास कहते रहे छी हमरा साथ चलिए। वो सब साथ में रहेगा तो तुम मेरा साथ कैसे घूमेगा? हां आ मने हम पैसो न तो हम एक काम करना, सुनो तुम अपना एगो सहेली को लेके आना, हम भी एगो दोस्त के लेके आएगा, उसको उसके साथ सेटिंग करके लोग घूमेगा और हम मजा आएगा। हां हां आने त भूतला जब हम मेला में के आप घूमे लागब के गाड़ी लेके आएगा कि ऐसे आएगा? हम गाड़ी में है। अच्छा तो हम एक काम करना, मेला का बगल में हम चार चक्का लेकर खड़ा रहेगा, तो बस मेला घूम लेगा, उसके बाद फिर चार चक्का में जाएगा होटल में रेस्टोरेंट में खाना खाएगा। खूबे मजा आता ना मेला में। तो बड़का बड़का सामान सब आयल है, झुलुआ सब आयल है, चूड़िया सब है। हमरा है ये दिल तोड़िया कुछ नहीं दिखाई को जो नहीं चले ये दिल तोड़िया की भेल रे आगे। हां ये छोरा के है के हे छाड़ा नहीं कही भैया कही तो ये हमर भाई लगता है। हां हां हम एकरे से बियाह करब, अच्छा लगे छै ना दुनु के? एकरा से तू बियाह करबी? हां। ओ बाप हो की बोलो रे? के कौन है? हम ना हमरा गांव के छाड़ा है, हमरा नहीं छूना, देखो हमरा छुए है ये दिल तोड़िया। हां ये तोरा हम पाव रोटी खिया खिया के और बेटा सब बेटा के लिए गे। हां क्या बोल रहे? केरा बाड़ी में तो केरा तोड़ तोड़ के चलियो गे। आ तू जा हमरा दे चली ये हमरा चूर का ई गलफुल्ला के केना भ गेली गे। भगले के ना ई बंद है यार। उड़ी बाबा कैसा कैसा बात बोलता है तू? हमरा पाव रोटी खियाली त हम अपना घर चला जाय छलियो, चार के भुजा भुज के खिबै छलियो से। तू ने त गंडी छा के गे। आ तोरा जब चार के भुजा भुज भुज के तोरा के ले रे बना खो। कौन है? क्या हुआ? गे हमरा से तू बियाह नहीं करबे? नहीं रे हम नहीं करब। हमरा देखै छी देखै हमरा टोपी देलकै या ए देखै छी कितना अच्छा ओ बाबू हो हे देख ना रे सबको बना हे तू नहीं कान हमरा दे तो ना। हे की भेल तोरा? ये फाटल फराक सीसी के तोरा पेनहली औ सिया डोरा हमरा हम चलिया हमरा सिया बैठल जा तो छोरा कहां के कौन है यार? हम दे रे कुछ कुछ खाए ये दिल तोड़िया बेलगमना के तू भूल गेली गे। हां अपना तरीका के फोड़ अच्छा लगता है ना। के मगे देखी तो छाती ना करे का गे छाती फोड़ रे बाबा हमरा गांव के छाड़ा है गे मार के गे छाती फटे हो गे। आती आई में फिल्म से होते ना बढ़िया ये चोरी एनी देखी गे। लड़का उठेगा ऐसे एक झापड़ में बताए मुंह कान सब फोड़ा देगा। उठो ऐसे जाओ। ये दिल तोड़िया की भेल? तू हमरा से बियाह करबी कि ना? ए भगले कि ना हम एकरा से बियाह करबै का? अरे हम से शादी करे बाबा, काहे तुम दिमाग खराब कर रहा? जा ना उठो ना ऐसे निकलो ना। हमरा से तू नहीं बियाह करबी? हां हम जाय छौ तार में सट के मर जबो। तो जो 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 मर जो मर जो जो न मर जो ना एक बेर मर जबी ना तो मर के आदत छूट जतौ। हां जा जा हम जाय छौ तार में सट के मर जबो। जाओ जो ना त जाओ एक तोर मार के ना मारे जा मारेगा एक थापड़ तो अभी साला मर जाएगा। ये पे दिमाग खराब कर रहा है। हमरा से तूने बियाह कर ली ना हम जाय छौ तार में सट के मर जबोगे मर जबो। ओ ना ना हम देखते फोन पे ए ना देखो अभी कितना चला है तुम चश्मा में हम तो हां यार ये दिमाग खराब कर दे। मार ना केना कर छोड़। यार कैसा कैसा पागल है तुम्हारा गांव में यार। दिल तोड़ी चलो अपना से नहीं बैठे तू हमरा से नहीं बियाह कर दी नहीं करबो। ओए नहीं कर दी कि ना हम एकरा मारेंगे भगा ऐसे। हम जाय छौ दिमाग खराब करने आ गया कहां से? मार तो कौन बुझली? हम जाय छौ तार में सट के मर जबो। जाय छौ जो नहीं मरेला हम जाय छौ मर जबो। तुम्हारा गांव में कैसा कैसा आदमी सब है यार। मरियो का जिंदे रहता है उन्हें तो कोई जे छोरा पागल उगल हो गया छोरा। हमको लग रहा है इसको प्यार का झटका लगाया है ना कोई। झटका करते जो नहीं ने ला एक फोटो खींच देते हैं उसके बाद चलते हैं। हां हां अच्छा फोटो है ना। बाप रे मोबाइल में फोटो खिंचाई छै। अच्छा फोटो में के चलो रखो जल्दी आप के लेट ने करबे। ठीक है चलते हैं। हां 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 चल। अच्छा एगो पप्पी दे दो। ठीक है हां चलते फिर। हां का मोबाइल देख के देखी त हमर मुंह ना अहे में देखाई छै, हम आईना में मुंह नहीं देखबे, हम मोबाइल में देख देख के माथा सच बांध ले की आ कल देखी झूला में त बढ़िया बढ़िया नुआ किन देब साड़ी सब आ कानो ना के किने त झूले पर बैठत त जाय। बाप रे केते बड़का मोबाइल देल कहिया। हां ये दिल तोरिया, ये दिल तोरिया की भेल छोरा? आया है तार हम सट जबा। तो जो ना सट जो ना मर जो ना त तू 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 ओ छड़ा के नहीं छोड़बी। अरे ओकरा से हम बियाह करबै, ओकरा लग ओना बोले छलिया तब की हमरा से नहीं बियाह करते, ओना छोड़िए देते। हां ओ छड़ा के तू नहीं छोड़बी कि नहीं? हम नहीं छोड़बे रे, हमरा के चश्मा देलक मोबाइल आ मेला में बहुत कुछ खरीदा, हम ओकरा केना छोड़बे? हम तोरा जे खिबै छलिया पाव रोटी आ बकरी के दूध दूध के पीबै छलिया दूध से, तो हम तोरा खिबै छलिया। हमरो हमरा बाबू बाहर से बैठल हुआ त तोरा बिस्कुट सब दै छलिया, चॉकलेट सब दै छलिया। तो वो छोड़ा के नहीं छोड़बी पलटा के? नहीं छोड़बे, नहीं छोड़बे। अइया देखी बेलगमना सोटे हो तार में। हां त सेट जो त अइया सेट जबा। मचल मचल जे मचल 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 कथी तीन तक गनै छियो। ए 20 50 लाख 30 लाख तीन तक गनबी आ नहीं तू ओ छोड़ा के छोड़बी तो हम तार में सट जबा। नहीं छोड़बे, राख भ के मर जबा। देखी न के अइया तार में सट के मोरे हो बेलगमना। अइया सटलिया नहीं पलटा के छोड़बी। सबटा के नोच के ते के बाद हटा देबी ना, काल से कोदार लकई है। हां सबटा साफ कर देबी त गहूम जे है गहूम निकले। एकरो छाटा पर तार बहुत चौड़ा है। देखियो फलनामा जे बढ़ा देने छु आयर तब नहीं हती हेतै। एक बार आमी नान के छुटियावा पड़ता। चू छुटिया देबे बाद में, पहिले एकरा कनी नोच दे ना बढ़िया भत नोच आ नोच के ते के बाद चलो घर पर। तीन तक गनबा आ तू नहीं छोड़ा लीवे छड़ा के तो हम ये तार में सटे छियो। ए तू नहीं छोड़बी कि नहीं गा? अइया देखी तीन अइया सटल यो। रे बउआ रे के चिचियाइ छै रो? रे भाई देख करंट के त लागल छै त हमरा छुटे के ओहिने राखल। रे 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 बकलेल कहीं के बता भगल छी की बता भगल छै? सही में बता भगल छै। अपन गांव में सब ना ई बात हे करैत रहे की की कहै छ रे? त में करंट नहीं छले तब के दौड़ा देले हमरा। ओए खातिर ना एकर बाप ने खूब मारल के एकरा मारे के अथी से हाल बता। अब काका की भेल रे? भने कहि देला जे लाइन नहीं छले ने त हम आइ त मरियो जैती। बकलेल कहीं के बता भगल छै, दौड़ा देले हमरा आधा किलोमीटर। हां खेत में जाके घर पर खेला पीबा से नहीं त बाद में की करै छी? हमरा त बुझले न छले ओइ में लाइन है। लाइन रहते सटे जेतै ओइ में रो। भने भने कहि देला ने भने कहि देला तो दिमाग नहीं छै तोरा, बुझे नहीं करबी। हां बताओ तो केहन बकलेल ढलेल छी के भाई ओनाहिते लोक करै छै। हां काका की भेलो? दिल तोड़िया छोड़ के चल गेले पलटा साथे। आय तू किया पड़ल छी दिल तोड़िया के चक्कर में? की बात छै? हम ओकरा से प्रेम करे छली। की भाई अनपढ़ गवार ने तन पढ़ल लिखल प्रेम करे छै। प्रेम के मतलब होय छी एकेटा छोरी छै? बहुते छोरी छै का तू एक बार सटका है में आरो छोरी है त एकेटा छोरी छै बा दिल तोड़िए टा रे अथी छोटका टाइगर ई हमर दिमाग खराब क देतो बुझलही। ओ काका त ल चल हमरा घरे के नहीं हमर घर देवरा घरो न बुझल छै रे, घरो न बुझल छै जने में कना गेली। चल उठ चल बढ़िया रास्ता पकड़ लिया बुझलही आ चल जिया घर पर। देखियो त इहे दुआरे कहै छै कि लड़का लड़की अगर घर में रहे तो my बाप के होय छै कि हमेशा ओकरा पर नजर रखे के चाही। आइ काल्हि ई भेलै परसू उ हेतै आ ओनाहिते कर समाज बिगड़ रहल छै। ताहि दुआरे ई कहानी के माध्यम से अहाँ सबके समझेलहुँ। अहाँ सब जरूर एकरा देखू, आनंद उठाओ और खास करके हमर संगम मैथिली चैनल के अहाँ सब लाइक करब, कमेंट करब और साथ में बेल आइकन के दबाब, जैसे कि हमर दोसर वीडियो अहाँ तक एकदम सीधे रफ्तार में पहुंचे। तब तक के लिए धन्यवाद। हम नवीन, हम बेलगोबना और हम छोटा टाइगर। तब तक के लिए धन्यवाद। अगर आप भी चाहते हैं संगम मैथिली के वीडियो आप तक पहुंचे, तो आप संगम मैथिली चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन को दबाना ना भूलें।